जा मेजमान सब कतऽ गेलै घरे है। घरे है। हाँ, ई या। मेजमान। हाँ। कहली बा पाइ फेबे है आ कनी कियारी जाके पटा दियौ ना। हे, दिमाग नहीं अहाँ क्या? कथी भेलै? मेहमान से काम करबै छियै। माय तऽ की भऽ गेलै हमरा ओहिना तू अइला 3 महीना से ऊपर हो गेलै। हाँ। आब सब दिन अहिए रह के है तऽ काम तऽ करऽ पड़तै ने। कोई बात नहीं, हम कह दै छियै। नहीं, मन में तकलीफ लागल तऽ कहू। नहीं बाबू, बाबू कथी के तकलीफ लगते हैं? अब तू सब बूढ़ भेला ग, घर में बैस के खा आ है नहीं काम करे वाला, जाओ ना पटा तोरा देबै। घर के देखभाल तऽ हमरे करऽ पड़तै ना। हाँ, जाओ जाओ। कोई बात नहीं। बढ़िया से जोड़ लेब आ तकर बाद में पटाएब। होते होते पटा देबै। आ कोनो चीज के तकलीफ लागत तऽ कहब। केहन बात बजै छी बाबू? अहाँ अपने चलि जतियै पटबै लए तऽ की भऽ जतियै, हैं? जे my तू नहीं आइ तू आन आदमी है आइ तोर तो बेटे नहीं ते ना, छोड़ दे ना, कर दे ना। अखियां लड़ी लड़ी बीच बाजार, दिल मेरा लुट गया पहली बार, टूटे टूटे हो गया दिल टूटे टूटे। आइ हेलो भैया। कथी? हम गेल छले मामा घरे। तऽ जो ना तऽ मामा घरे हमरा वो बात कैला कहै छै। तोरा ससुरारो ने गेल छलियो ह? हमरा ससुरार ने तऽ कोन बड़का तीर मारि लेल आँय? तोर साली नहीं हो? हाँ। ओकर घरवाला? हाँ। तोरा ससुरारे ने रही हो? गाय दैया गे दुनू रही वही या। 2-3 महीना से रही हो, तोरा तो दिमागे नहीं हो। हाँ, बुझ गेलियै, जम्मे बात हमरा दिमाग में खेलऽ लगली। हमर तऽ घरे वाली नहीं बुझै आँय, वो दुनू कैला वही वो घर नहीं है सास ससुर के सेवा में आ खाए पिए है से तऽ हम जानै छी। हमहूँ बुझि गेलियो। कथी? तोरा सास ससुर के तो धन संपत्ति हो। हाँ। उहे तो हड़पा चाहिए तोर सार हो। बस बस ओकरा कखने भगवान बेटा नहीं देने, हमरा सार नहीं है ना, ताहि दुआरे ई सब है रखने। रुक आइडिया लगबऽ पड़तै तो जो कहते या केना कऽ मनाउ एकरा। एक बाजी कहै छी जाय ला नहिरा तऽ हमरा पर धऽ कऽ टूटि पड़ै है। आइडिया आइडिया अपनाबऽ पड़लै। आइए भौजी, अहाँके कहियो नहिरा जाइत कहाँ देखलियो? नहि जाइ छियै? दूर, हमरा नहिरा में नहीं निक लगी, केहनो ही हमरा अपने घर में निक लगी, बुझलियै? शादी के बाद जे घर वाला के घर होय ने वही अपन घर होय। गाय दैया, गाय दैया, रे देव रे दे, केना खराब हो गए लक्ष्मीनिया। तोरा कहै छलियौ गे कहियो काल का जाइ छी सास ससुर के देख अबै छी तऽ नहि जाब, नहि जाब, नहीं रे दे, गैया बुढ़िया केना जीतै गए गए। तोरा मातार के लकवा पकड़ लेलकौ। चल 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 चल, आब वही रहब गए। गए केना हम कहियो नहीं गेली नहिरा के, हम कहियो नहीं गेली। कहै छियौ, कहै छियौ, ओते टेंशन नहि कर, चल चल या खिलता है घर में रहत रहिए रे, देख रेख करिए, हम सब 2 बरिस के बाद या चल चल आय 1-2 बरिस रहब सेवा ससुर का करब, बाप मदर के सेवा नहीं करबे तो अटम जेब माइनो जेब चल माइनो जेब। माय गे, गे माय। कतऽ गेलै कोई नहीं है। कथी भेलै? बाबू गोर लागै छी। कथी भेलै? कथी भेलै बौआ के? केना करै छी सारू? की भेलै? कथी भेलै दीदी? कथी भेलै सारू? कहू ने। गे माय के लका बादल लकौ। माय के? सारू बताइ का बताइ? अब हमरा के ना पता, तुम ताकत देली तो का ना मतार के तई के यतनी टा मतार के देलक बा लागल होते। बाबू दीदी काहे माय कहू ना? गे हमरा की पता, घर में तो सब जे गे माय। कतऽ है माय? माय कहाँ है? माय घर में नहीं है। आई घर में? घर में नहीं है तो कतऽ गेलै? कमरा जानी कतऽ गेलियै? वाली के बेटी कहता गे माय गे कत्ता लगवा लागलो, कत्ता देखा गे, कत्ता कत्ता देखो ना, देखो ना गे। परांक के लिए परांक केहन लागल हमर परांक? प्रैंक? हाँ, केहन लागल हमर परांक? जाओ जी सारू, अहाँ तऽ हमरा जीवा सब उछल उड़ा देने कहू तऽ आँय। ई कोन बात भेलै रे? ससुराल में लाते जूते लोक मारैया। देखियौ, मतलब ई छलैया यदि झूठ नहीं बोलती तऽ अहाँके मतारी से भेंट होइत। टन टन ना ना। नहीं, हम तऽ कहै छलियै सात हमरा कन्या के लकवा मार देलकै तऽ हम केना रहितियै? हे बाबूजी, हे एते प्रेम नहीं करू आ कहूँ साचो के रीति लखवा मारि देने तब की होइत? देखियो झूठ बाजा पर मजबूर केलक अहाँके बेटी। अहाँ अपना बेटी के कुमार में झरका देने छियै, आइ केहन बात पकड़ा देने छियै, नहि। तब ई नैहरा आबिहे नहि चाहे है। आइ हाँ? जाउ। रुका ना, तऽ झूठ बजलियै। हमरा तऽ सास ससुर के देखऽ लागलियै तमाकू ई होइ छल, ई नहि आबऽ चाहै छलैया। झूठ बजलियै तब भेंट केलियै। प्रणाम। तो वो ना सु बात केना बजै छौ हाय? आ कोन ठेकान मार के कोनो सच बके लखड़ा मार देतियै तो ओकरा के रख देख कर तई घड़ी तऽ एकरा आइ धरती में गाड़ देती हम। तो कनि शांत रह, कनिका ई लबर सटकी के कहै जाइ है। बियाह जे भेल तऽ घरवला के तऽ छोड़बो नहि करै छी। दीदी के ई केना को के कहियो के देखी ना। बियाह ए, सारू। भऽ गेलियै एकरा। सारू लूर जे पनमा सारू लगै है। सर भऽ गेलै, चलू ने चलू। कतऽ चलू? चलू ने बतियाइ हम छी। एतै छी ना, जाउ ना अहाँ सब। आइ मजमा चलो चलो बतियाइ दियौ। और से जे बात कहू, बियाह भेला के बाद अहाँके शरीर बड़ चिकन भऽ गेल। चल बेटी माय चल बाबू हाय खाली जे तऽ कते तू लटि गेल गे। कथी खियबिया? हमरा अकेले में मजाक करू my बाबू केहन बात बजै। जा तऽ की भऽ गेल? आँय? आब देख न, बड़ अड्डा जमा कऽ छल, केना केना उछन्नर दै छियै, भगबै छियै। बुढ़बा बुढ़िया में फाट हमरो है। हाँ, केना है साली साहिबा? My गे ठीके है। लेकिन एगो बात, अहाँ बड़ी चौख लगै छी। हे हमरा घर वाला के आगा में नहीं बजब, नहीं तऽ अहूँ के पाँख कऽ दे। कैला अरे साली जीजा के बात है ना, ताहि दुआरे मन तऽ करै अहाँके आके पकड़। कथी करै छी अहाँ? दीदी कह दैया तोरा हम एको गो बात कहै छियौ, तो हमरा पर शंका नहीं कर। हे हाँ? भगवान, शंका कखन कैलियै? लेकिन आब मजाको है लिमिट में होइ है की, बुझलियै? सार सारू जहिया से अलियै तहिया से हमर घरवाली जोरे हरदम चिपकले रही। देखियौ सारू भेलैया आइ, आइ हम तऽ पहिले से अपना साली के दिल में राज करै छी ने। बड़ मजाक किया हो गया तू। सुनू ना, आँय कनिका चाय बना कऽ लाबऽ ने। हम बना के दिए? नहीं नहीं, जो के बना दे। अहाँ हाथ के चाय बड़ चिकन लगै है, आ साली तऽ अपने मिठाई कथी देतै। वो तो बड़ाइयो नहीं ले, हम बना कर के। हमर घर वाला जे देखत नहीं हाँ तो मम्मी यहाँ सब पे दुश्मनी मन तऽ भऽ कैला यहाँ से जे मन हो जाए तऽ सुतल कैला। अहाँ कैला बीच में डिस्टर्ब करै छी सारू? सारू बक। सारू डिस्टर्ब नहीं कर, कथी डिस्टर्ब? अहाँके हम बजेलियै, हमरा साली से प्रेम है तऽ साली लगमे छी, अहाँ से नहीं है। जा हम अहाँके कहाँ कहै छी, अहाँके तऽ मजाक मजाक करै छी, कोई बात नहीं, लेकिन कनिका मनिका हमरो जोरे टाइम दियौ ना। कहिया के चिन्हार? हमरा 4 साल से चिन्हार हबे। एको बात कहै छी मनसा, अहाँ सारू हे खबरदार, चल उठू, डिस्टर्ब करऽ वाला कुत्ता चलि आयल। चल चल, अहाँके छोड़ि कऽ हम कतहु नहि जायब। बाबू। हाँ कहू ने मजमा। उ अल्लू में दवाई छिट गेल छलै कि छिट देल दवाई? छीट देलियै? चलू बड नीक काम केलियै। केना कहियै? कथी भेल कहू ना। कहलियै बाबू। हाँ। अब सारू कते दिन रहती घरे? यौ से हमरो नहीं पता है, आब आयल है तऽ अहाँके कैला कतू होइया, जते दिन मन हेतै ओते दिन रहतै ना। ओहि लए कोनो बात नहीं। भेल कथू तऽ कहू। कथी रहतै? कुछो नहीं, एकदम बड़ बढ़िया। देखू। कहलियै हाँ। कनिका सारू के समझैतियै। कथी? कनिका बेसी हंसी मजाक करही की। केहन बात बजै छी आइ मेजमान? आब ससुरारि में हंसी मजाके करते तऽ की भेलै? केहन बुद्धू आदमी छियै आइ? जाउ निकलू अपन काम करू। जा अकेले अंगना बाहर छियै। साथ दू एना का पकड़, देखू जीजा साली छी, अहाँके काम देखै छी करत हमरा नहि रहल जाय। एना का का हाँ। बाप रे बाप। यांगना बहारी सहारी। भगवान कथी कहियो का दुनू के हम, हमरा बर्दाश्त नहीं होइयो, मन कर सार दुनू के मर्डर कर दियो। गोरिया लग प्यार, एते प्यार। हरदम भागते रहै छी, दिमाग ना हो किनको। गंदा लागल छलै तऽ भाग, टाइल्स लगवा ले, टाइल्स खराब कर दिया हमरा। हे भगवान, कुला पिता जाहियो हो। जा मना लियो गा। ये सुनू ना। सुनगली आब आगि सुनगली, कनिके काल ने आब धध कहती। तऽ नीके नहीं लगे अपने घर रखी तऽ दीदी। गे my गे कथी भेलै यै? सारू के समझाबै नहीं छी। हाँ कथी भेलै से? कथी भेलै से वो हमरे कहऽ पड़तै, अहाँके नहीं देखाय हब। कथी होय? हरदम रे मनसा जोरे चिपकल। कोठीबा नहीं तऽ दिमाग नहीं तऽ गंदा हो, गंदा खाली गंदा सोचैत रहै छी। आइ गे दीदी जीजा है एक रति मजाक करल के तो कथी भ गेली गाई हाँ तो कथी भ अरे बुझली मजाक करी कोई बात नहीं, लेकिन मजाक करी मजाक जी का मुंह से हर ना पकड़ ली ना ना करी। तो कथी भ गेली छोट छी सबसे तो ओहनो नहीं कर सकी कथी भ गेली कह देलकी तो यार बहिन बहिन जकाँ बुझे हे तै डर ओना जेना हम अहाँके दीदी मानै छियै तेना सारू कहाँ एकरा बहिन जी का मानी है बहू जी का मानी है। ए के झापड़ देब ना हम करम के कहि देलियै जर गलत गलत दिमाग में सोच है आय हमर घर वाला ओते सुधुआ है एकरा कते मान है यहाँ गलत गलत सोचे छी जाओ त भागू। ये ना सोचैत रहती ने त रिश्ता खराब कर दे ये हमरे घर वाला रिश्ता खराब कर दे। गे माँ गे गे हमर घर वाला दिया कह भागो त सुधुआ हमर घर वाला। गे दीदी है ये बुरा नहीं माने गे कोठीवा के किया नहीं गेली कोन किराई पड़ल। एहन नहीं छलै मेजमान एहन गंदा दिमाग में केना भ गेलै। भगवान कथी करू सार समझ में नहीं आबिए केकरो कुछो कहै छियै तऽ कहीं अहीं के सोच खराब हब हमार बात पर केओ विश्वासे नहीं करिए ने बाबू विश्वास करिए ने दीदी विश्वास करिए आ हमार घरवाली सार बेटियों का तो मजा लगी है जब पकड़ी है ना आ पकड़बो भी है। ओ भगवान कथी करू। के सब छी गाय अंगना में गदैया के गदी खेलल गाय त खेल दे ने तोर बाप के घर हाव हमार घर रे लडुआ बे घरे कल के रखबारी करेले हमरा रस्तारी तो नहीं कल कुआ हे लखवा वाला बीमारी वाला टुनकी वाला नहीं तन उनटा खेल लिया गाय पड़ी गया बीमारी वाली टुनकी वाली काय माई गई काय माई गई काय माई गई काय माई गई मादल को माई बीमारी वाली टुनकी वाली आब नहीं होते मायर रह आब ये गुंजाइश नहीं हमरा नहीं तो हमर घर वाली हाथ से बेहाथ हो जात। केसिया में लाल पियर चमकेला गजरा कारी कारी अखिया में शोभेला कजरा साली तू रस लीला कर लीला कर आ कनी सा केसिया ढीला करा। यही बात नहीं मान लोगे रुक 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 रुक। हाँ बात नहीं मान लगे सारू एना करू एकरो जरा यही बियाह करू आ दोनों बहन के ही संभालू। ये क्या देखियो तो केना बजै है मुंह में लखवा ने धरत सरुआ के हाय खबर खबर सर के बारे हाय कथी भेलै कनिका चोटी गुहा लगल ये या त हमरा कहे बियाह कलू। हे हे कुछ शरम न लगे अहाँ के। शरम अहाँ के लागक चाही शरम त एकरा लागक चाही। हैं भेलै कथी भेलै कथी हरदम हमार घर वाले की चोटी गोही चोटी। हैं साइड है त साइड के गुहिया दल के चोट नहीं नहीं देखै छियै नेतगंडा है नेतगंडा। हे आ यहाँ के बियाह भेला अब जे हमर साली सब दिन से है एकर साली आ एगो एगो बात कहू त हम अहाँ के सब प्यार करै छी कि नहि करै छी। हां जीजा अहाँ त बहुते प्यार करै छी। हां प्यार जब करै छले त हम जरूर बियाह के लगले ओके जरूर बियाह के प्यार नहीं उ प्यार नहीं साली जीजा वाला प्यार वो ने से दिया कह यार बाबू दिमाग नहीं गाय धिक्कार है अहाँ के जिंदगी के केहन केहन आदमी के अहाँ घर में रखने छी पापी नरकी के। बाबू बहुते भ गेलै एकरे दुनू प्राणी घर में राखू हम दुनू प्राणी नहीं रहब त हम रहबै त केहन बात करै छी। चुप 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 पूरा काम नहीं भेल कोनो काम नहीं राहुल बचवा देखलियै केना केलकै से आँय अहाँ चिंता नहीं करू दुनू प्राणी बाबू माय हम छी न साढ़ू चलि गेलै चलि गेलै जिंदगी भर हमर घरवाली यदि चलियो जेतै अपना घर तऽ हम अहाँ सबके सेवा करब। हे अपना सब घरे जाय पड़तै ना। ठीक है यहाँ चलि जायब ना लेकिन हम अहाँके पूरे जे है से काम काज कऽ देब क्रियाक्रम श्राद्ध तराद सब चीज कऽ देब आ जमीन जथा सब हमरे दऽ देब भेलै। आलू कोड़े के जाके कोड़ि देब होतै होतै कोड़ि देबै। यानी की आइडिया खराब लागल छल अड्डा मार के बैठल तऽ जमीन लियला दिमाग से खेल दिल से नहीं।